जे छन रे। आहो। आबो आबो। आवा आवा आवा। मागे भूख लागले। मागे। चुप चुप। ताकू न ताकू, की भेल आरो कहियो? फँसि केना गेलियै पानिमे? देखै छियै ने बाढ़ि। बाबा। एकरा तऽ सुतले रहियै, अचानक बाढ़ि चलि एलै, से कुछ भागि मतलब गेल। अत तोरा भाई कस करे घर यऽ? घर से रहे और लोग भागि भागि गेलै, ना एलै, से हमरो के नहि भेलै यार। यार तो अहाँके मतलब अहाँ आरके गरीब दुखिया लोग रहियै तऽ उ नाव वाला आर छोड़ि देलक अहाँके? हाँ, छोड़ि देलकै हमरो। रोटी आर भासि गेलै, अंडी आर। तऽ अहाँ आरके खाइत की हेबै, पियत की हेबै? 5 दिन से नहि खेने छियै। एगो 5 दिना से नहि खेलियै? हाँ। यार तो यार धारे के पानि पियै छै खाली तऽ। यहाँ पानि पी के रहै छै धारे के। देखै छियै ने मुँह कान धिया पुता सुखा गेलै अखनी कते। जे हमरा आरके नहि हेतै तऽ केना हेतै तऽ? आँ? आब ने की करतै, भगवाने छै ने। भगवाने भरोसे मतलब जा रही हो ना। हाँ। ए, तोरी के लस्का कऽ दै छै भगवाने। ए, देखियौ तऽ लस्का कऽ दै छै। बाप रे, घर उर तऽ घर में सामान का जगह डाजू। सब भासि गेलै, जान बचतै तहन सामान करतियै। ई धान आर केकर छियै? हमरे से धान छियै। धान आर अहीं के छी? धान तऽ पूरा मतलब बेकार भए गेल हमरा विचार से लगैया। दुटा बच्चो डूबि गेल। दूगो बच्चो? हँ। दूगो। डूबि गेलै, पता चललै कि नहि चललै? पता नहि चललै कतऽ छै नहि छै। और अहाँ के महिला रुकत गेलियै? महिला तऽ गेलै बौचुदी रक्षाबंधन मे। बाप रे। रक्षाबंधन मत मतलब उ तऽ ऐश के जिंदगी हेतै ओकर। हम बौचुदी ऐश के जिंदगी कहै छै। आ हमरा धिया पुता के अहीं के मतलब बदौलत छोड़ि देलियै सबटा ने। हाँ। बाप रे, चढ़ि गेल चारू एगो हमरा। मोबाइलो भासि गेलै, फोनो लगे। मतलब अहाँ यहाँ पर बैठे छी, यहाँ पर सब कुछ ना? यहाँ पर सब कुछ करै छियै। गौ बा, तऽ केना करबै तऽ? हमरा आरके ना लए के आयल छी तऽ जा तक जा। माल जो। माल अखनी जान बचत। माल के भी माल। अरे अरे, धिया पुता आर कनी छै, दए दियौ कनी। पूरा दए दियौ सब। माल जो। चुप, ओहि बौचुदी के नाम लै छै, आब छोड़ दे, बाप रे, नहि दो। भगवान, सब देखियौ कोइ देखै वला नहि छै यार। चलू तब। गेल छै से एक तरफ से देखियौ कोइ देखै वला नहि छै। चुप चुप। अतने टा घर और घर रहि गेल, यहाँ टा घर रहे साइड से से भासि गेलै। से भैंस गेल, मतलब यहाँ टा घर बचल। यहाँ टा बचल। बाप रे, बच्चा आर केना चाहबै? चुप। भनसा घर तऽ नहि छी? बाप रे। ई भनसा घर छै तऽ भनसा छलै साइड मे। एहि बात देखै छै चूल्ही तुल्ही के कनि कारिक कारिक तारिक लगल छै घर आर मे। तऽ की करबै अहाँ? हमरा मौगी से बात करबै? लगाबू फोन कनि। कनिया से बात कर लिअ। हेयो, ओतऽ तऽ टावरो आर नहि यऽ। किछो नहि छै, की करबै नहि करबै थाहे नहि चलै छै। रुकू। चुप। हाँ, चुप। ए आयल टावर, आयल टावर। तब तब कानते। ना, चुप। चुप चुप। चल, आब चलि जेबै बापा। ए ना, ला के छै सब के ओहि पार ला जेबै, खाय खाय पियल देबै सब कुछ के ठीक। आए हां, नंबर कहू, नंबर कहू, लगा। यौ, हम पढ़लो लिखल नहि छी बुआ, कही नंबर रे छोटका। 62 0 52। ए तऽ आर के ओकरा बच्चा के पढ़ै लए कतऽ भेज जेतऽ? पढ़े लए भेज रहे कॉन्वेंट मे। कॉन्वेंट मे? ए टोल ओना करी के घर और छै कतौ कतौ? हाँ हाँ, ओहि ढकराही स्कूल पर भेजै छलियै। ओतऽ नंबर, नंबर याद छ बुआ? तऽ कह। 62 0 52। और कहू नंबर। चुप ना, चुप ना तो माला। हाँ, कहू कहू, नंबर कहू। के बुआ रे? 62 0 52। हाँ, भेलै। 57 0 25। अच्छा, भए गेलै। रिंग जाइए, बात करू, बात करू। बच्चा, अहाँ केना छी यौ? हमहूँ चढ़ि जायब कनी। भूख लागि गेल अहाँके? माँ कतऽ यऽ? सापो तापो हेतै सब में। हो बा, कना के बाल बच्चा सब तैटा रहैत हेतै हमरा गो। तऽ आशा लगैया कि सबके देख कऽ सीन यार। चल, चुप। पूरा चुप। चारू साइड पानि। ए, फोन फोन लगलै, गप करऽ दियौ ओकरा कनी। रुक रुक, रिंग जाइ छै। आब तऽ जेबे करू ओहि पार, ना जाइ छै। पहिले पानि छै, ई सब बीच में फँसि गेल छै भगवान। हेलो। देखे वाला नहि छै केकरो के। गप करियौ करियौ अपना कनिया आरो से। के गुरु फेकना के मैं? चुप चुप ना, बात करै छी, बात करऽ देना एने, बात करऽ देना रे। ए बच्चा सब, बात करऽ दियौ ने बात ओकरा। करऽ देना पहिले। तोरा आरके माय से बात करै छौ बुढ़चोदी सिया सब, नहि तऽ कते कानबे लेने जाइ छियौ। ननो ने जेबो ओहि पार। चुप ना, बात करऽ देना। ओहि पार ननो ने जेबो। हाँ। अतऽ देखै छी धिया पुता कानै छै, मादर चौथ के छोड़ी तऽ के राखी बान्ह तऽ भाय से बियाह नहि कए देबो तऽ बाल बच्चा हमरो के बहिन विपद में पड़ल छै। ई बप चोरी मौज मारै छै नेपाल में जाकऽ। अखनी हमरा के नहि लए के एती तऽ की हेतियै? अखनी ओकरो के नहि एती तऽ मरि नहि जेती हमरो के बाप चोदी के? बाढ़ि में बहिन जे कोइ सहायता नहि होइ छै। रू बच्चा, माला तोरा दादी। माँ माँ तोरो ने एस करै छ। अखनी हमरा के नहि रहती तऽ केना हेतियौ? हैं, हेलो, नानका से बात करी। नानका, की कहै छौ? बात कर बुआ रे, माँ छौ। अभी नहीं गया। चलू यौ, चलू आरो चलू हम। चलू, ए, बेदरा। बड़ी डरना छै, चलू चलू, नना जाइ छी आगे। ए बेदरा सब मुँह सुखा गेलै एतबे धिया पुता। आब आब बच्चा, आब आब, माँ लग नहि जाइ छियै। ए बच्चा के गाल सुधरा गेलै। चल बहिन चल। चलो चलो आबे, चलो चलो। आब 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 अहाँ कतऽ छूट जाइ छी यौ? पैसा और पैंट में आगो मारब ने तहनी। चलू, धिया पुता मरे छै। बैठ बैठ बैठ। सब धिया पुता मरि गेलै। अगर अहाँ सब चाहै छी हमरा एमसीसी म्यूजिक चैनलके कॉमेडी वाला वीडियो देखैके लेल सबसँ पहिने, तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू और शेयर करू। एकदम फैला दियौ दोस्तके, एकदम आइ गर्दा उड़ा दियौ गर्दा। पूरा हिट हिट वीडियो देखबै के पूरा हौसला बढ़ेबै, ताहिके बाद और वीडियो एतै। हाँ, अगर ई वीडियो जखनी जा रहल छै, एहिसँ और वीडियो लए कऽ आयल रहल छै, पूरा शानदार वाला, झमकदार वाला। तऽ हमरा चैनल के शेयर करू, सब्सक्राइब करू, लाइक करू और दोस्तों के पास मतलब शेयर करू।